ही मने न लाठी हुरट के मार देबो, मार लाठी ना, हुरट के मार मार देबो, मुँह देखा, हुरट देबो मुँह में। ए की भेल आब? बाबू के फोन नहीं केली हे? कतला फोन करिए बार बार? कहलिए छन जे 50,000 रुपया देला बिजनेस हम खोलबै। ए अहाँके बार बार अहाँके पैसे दू ला ला के, 4 मरते देली ना पैसा ला के, आब आप कहाँ से ला के दू? तो 4 बार ला के देली त हम कथी क देलिए? कुछो करू आँय? अहाँ जानू। एक बार कहली त बड़ी कचरी के दुकान खोलिए। के छोड़ा बोतल आया कचरी मुरही के दुकान खोल लेता। केना बिकते? अरुआ जाय छले भरि दिन धैल धैल, ग्राहक सब खाइ छले त भागि जाइ अरुआ छले। छले। हमरा नहीं पढ़ाओ से समझा दे छी। 4 मरते देली ना पैसा ला के, आब हम कहाँ से ला के हम दू? कुछो नहीं जाने छे, कही बाप के 50,000 रुपया दे तो हम बिजनेस करबे। हां, फ्री में फड़े छे ला की के दे भेलौ? देता अहाँ के। देखी कहलिए कि 50,000 रुपया देते, भरि दिन ई ठल्ला नहीं तो बुआइत रहै छै, बेरोजगार बैठल रहै छै, कोनो बिजनेस खोल लेबे ना। बाप रे बेटा रे छे त हमरे बेटा हमरा मन के बात कहि देले। आज तू नहियो कहतही ना त हम एकरा कहतियै इएह बात। देखियौ लाख 2 लाख रुपया लो है नहिरा से त घर वाला बिजनेस पानी करत, पैसा कौड़ी घर में रहत, घरो के सुधार लीती की, हाँ पाया हुआ दे के झाँझ दे के उठा लीतिए, आ तकरा बाद बिजनेस कोनो कऽ लीतिए त अहीं ने सुख करती कि हम करती? हम तो 2-4 साल के दोसरे के मेहमान छी। भरोसे पैदा कर लिए बेटा के। देखी त बौआ, आँय कि हमरा बियाह करबै त झर झर के अइतै। एक जादे नौटंकी नहीं कर, जतबे कहै छै ततबे क्यार कर। हाँ। मारबो मुंह फुला देबो सीधे हम। इहे दिन आब हमरा बचल रहल, जन्माबे पर चलि गेलौ आब। अहाँ मारे छी। केना जन्मेलियौ नहीं जन्मेलियौ से ई पूछत सुन ना, हमरा से। एहि बेर तू ला के दे ना। हाँ। छोला भटोरा के दुकान बुड़ि गेलै, बड़ी कचरी के दुकान बुड़ि गेलै, एहि बेर सोचली कि बीड़ी के दुकान खोले। बीड़ी तार उगेतै ने? हाँ, ओ तऽ हाँ। 6 महीना साल भरि तक रहतै तऽ हमर बिजनेस चलते ए, रहतै। चाय नहीं सिखाओ, बीड़ी के खोलू या कुछो के खोलू, पान के हमरा नहीं सनका, हमने पैसा उसा मांग। किछो करतै त ने उ करतै आठ उपार्जन। हाय, दोसर काम नहीं छै, दोसर काम नहीं करतै। जे लेबर दोसर मिस्त्री के काम काम कथी करऽ। ना, सीमेंट बालू ढोए जाही। हाँ। हाँ? आ दही मोतर माँ के खूट में रखतै पैसा। हमरा किया देतै? अहाँके ए। खोजा में तऽ तहाँ रखम। जादे हमरा नौटंकी किया नहीं देतै? कर, चुपचाप फोन आय, मोबाइल दी, मोबाइल दी। फोन कर, चल मोबाइल फोन कर। देतै, हम नखरा नहीं कर, हम फोन नहि कर। फोन उन करम, हम पहिले खाय भर दहु। कथी पूछ? नीक से दही। सरिया सरिया खाय। नहीं करबी तू फोन? नहीं, हम नहीं कहब मरकी वाला खाइ के, तुन की तोरा हैजा धर ले ओ पेट में। आँय? काम करी का ना तू? कोनो अथी मांगे छो, अपना बिजनेस बेर करे के में- रुपया मांगे छो, अपना बेर बिजनेस में के। ना सुनत ना, हमरा हमरा भाई भौजाई के कटहर पठा देतू ना, हाँ। 2 बोरा आम पठा देतू ना, मकई नहीं होइ छै हमरा ओतऽ, 2 बोरा मकई पठा देतू ना। गे, गे, खाय के बेर बड़ा नीक आ देबऽ के बेर में आँख निकलै छौ। आँय? एक बात कान खोल के सुन ले, जब तक तू पैसा नहिला से नहीं पठेबी ना तब तक सोच ली तोर इहे बुरा हाल होतौ। नहीं तो चुपचाप पैसा कहीं लऽ के आबे आ तऽ घर से निकाल देबो झोटा पकड़ के जे कहि देलियौ हँ। हमरे पैसा मांग, अहाँ अपन नहिरा से मांग के लिए आइए ना, केला मांग के लिए आबै छियै जे हम रे मांग के ला बौआ, के दिए। बाबू के मन खराब है तऽ 4 साल रहलियै बेटा के लेके भाई भौजाई के माथा पर। हाँ? आ 4 सुख से साल या रखल 5 है। साल रहू। आ तोरा 4 दिन नहीं रखल जेबे धोती के दरमा सौतीन के बेटी। किया रहबै? हाँ? किया रहबै नहिरा में? पैसा चुपचाप मांग के ला। अहाँके हमर निहर बेटा छी। बिजनेस करतै। हमरे मांगू पैसा। नहीं मांगबे तू, नहीं मांगबे, एना नहीं मांगतौ। एकरा झरुओ नहीं मांगतौ। दही, दही, हाँ। नहीं मांगबे तू। ही, मने न लाठी हुरट के मार देबो, मार लाठी ना, हुरट के मार मार ना। देबो। मुँह देखा, हुरट देबो मुँह में। ससुर। लाठी हुरट के हम मार देबो। नहीं मांगबौ आ दिहो रानी बनबे तू गिरथाई। गाल ने लगायल कर एक बेर, जुबान लगा तऽ जुबान पकड़ के घींच लेबो राख लगा के। कहै छै घर वाला बिजनेस करतै तऽ इहे तहिएतन। हम साला कोनो एगो तहिया- घर वाली जे होय है पति के बिजनेस करला की की ने गहना जेवर बंधक हाँ धऽ तऽ? दै है। आ ई हरा संखनी एको बेर सोचली हमर पति तरक्की करा, हमर पति के बिजनेस आगे बढ़े। ना मोटरी पठा वाला के रहै छै चौताली, मोटरी पठा वाला नहीं यार। आइ भेज दै छी मोतरी। देखै छै? फेर देखी, भेज दै छी। फेर हम लगबै। देखै। मुँह देखै, लोल पूरा देबै। लोल फेर हम पूरा देबै। लगबै। एक मरते ला के दे, दू मरते, 3 मरते, ये तऽ 4 एक मरते बेर- ला के दे, आब हम नहीं ला के दे, एक पाँच ला बेर के दे। आरो अनके दही ना, एक बेर आरो अनके दही। नहीं, हम नहीं ला के दे। बौआ नीक अहाँ दे- नहि पहिने छी सुन सोना ना। चांदी बेच के दिअ ना बेटा के। हे, हमरा सोना चांदी छै, देखै छै, हमरा सोना चांदी छै रे। एना नहीं मानतौ हेमोपैथी के दवाई से, है। एकरा अंग्रेजी दवाई करहु। अंग्रेजी दवाई करबै उ छोड़ बाद में, चल हमर बियाह दोसर कऽ दे, सबसे बढ़िया रहतै एकरा छोड़ दी। बाप रे बाप रे जा, बौआ, जा, कया के बात कहि देले तू हमरा, हम इएह सोचते छलियै। सबसे बढ़िया कर। तोरा भिखैन बना के रखबै ओहि हाँ। मौगी के, मौगी रहतौ डिहो रानी आ तू ओकर चेरिया रहिए। आ उ जे दहेज के रुपया मिलतै ना, हाँ। उहे से हम बिजनेस शुरू कऽ देबै, कोनो फैक्ट्री फोफिए के फैक्ट्री खोल देबै। आ दुनू साहब सुतल है, एकर से पैर जात बियाह करा दे। हाँ। हाँ। ने, फेकल है तऽ की गे, एखनो 50 गो छोरी मरतै। हाँ, 50 गो छोरी। नहि होतै सार के कुत्तो दुतिये से पुत्तो कऽ खाइए लेबी। ने। ए, दुत्ती रे से एकर गाछी लोल दऽ दे। तोड़ ना दे, एकर लोल तोड़ ना, लोल जे टप टप भजै छै। लोल दे। थुथना के तोड़ दे। थुथने तोड़ दे, जे तू तू बजबे नहीं करतै सौतिन के बेटी के। गे जे सूद ब्याज पर पाइ जे उठाबे जायब अखन हम हाँ तऽ ओकर ब्याज अथी पाइ कहिया देबै जे हम ब्याज दैत रहबै से ने कह पहिले आ तू लेबही नहिरा से तो बिजनेस पानी करतै हम नहीं ला के देब पैसा कहाँ से ला के दिए हम कह देली ना नहीं ला के देबे त नहीं ला के देबे जो करे के कर लू वहां से एने इम्हर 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 ने एना नहीं होए वाला छै बुझले किछु ने किछु सोचऽ पड़तौ छोरा तोरा। तोरे दिमाग लगाबे पड़तौ हमरा कथी होतौ हम तऽ धिया पुता छी किछु नहि 2 दिन 3 दिन एकरा नीक जकाँ जतही आ तकरा बाद देखै छियै तैयो नहि मानै छै तऽ एकरा खत्मे कऽ देबै सबसे बढ़िया रहतौ खत्मे नहि कऽ बचतै दे। बाँस नहि बचतै बस हँ कहबै साँप काटि लेलकै मरि गेलै ठीक चल रह रह गे गे तू हमर पुतोह छै तऽ हमहूँ तोहर साउस छियौ हमहूँ साउस नहि छी लोक चुआबऽ वाला हमहूँ साउस छी जे आँखिसँ खून चुआ सकै छी ए रानी गे हाँ गे तुम घरे में घुसल रहै छी बोला छी खूब सोहागवती रह ठीक छै ने आगे तऽ एना मुँह किया लग कान लगै छौ जेना तू भजू कानल छा तू हाँ केहन घर में तू बियाह शादी करा देली खाली पैसा मांगे चारि मरते पैसा लागे देलिए आ तैयो पैसा मांगे कि बिजनेस करबै ई करबै मारि मारि के दुनू को माय बेटा मारि के गेलौ तऽ मायो मारै छौ बेटो मारै छौ दुनू मारै छौ हाँ तऽ किया के तोरा माय बाप भरोसे बेटा जन्मेने रहै जे देत पाइ तऽ बिजनेस करतै हैं बैठ तऽ आ तोरा कहै चलो ना कि कला करैली तऽ एहन घर में तू तऽ हम- जानी तऽ तऽ न हम घर है न किया नहि दुआर है गेलियै? कुछो नहीं है हम बुझियै जे एहन हेतै हम तऽ बुझलियै घर नहि छै तऽ कमाइ कमेतै खटेतै तऽ घर बान्हि लेतै किया तऽ घरसँ लोकके बर नहि होइ छै लेकिन बरसँ लोकके घर भऽ जाइ हइ से कह ए, कमा के खूब घर बना लेते देखबी ना दू तल्ला पीट लेते तुरंते तऽ कहै चलो हमर माय सब नहि करबे ला अच्छा घर दुआर रहते तब बियाह शादी करे तऽ तो ई बुढ़ियो ने समझाबै बुझाबै छै बुढ़ियो बेटेके पक्ष लै छै हाँ की कर पैसा दै ला एक मरते कचरी मुरही के दुकान खोलले एक मरते कथी के छोला भटूरा के सब बंद कऽ कऽ देलकै कहाँ से हम पैसा ला ला के दिए बार बार छोला भटूरा के दोकान खोलता दिल्ली बम्बई जेतै कमाइ लए तऽ लोक मुँह देख लेतै ओहिठिन घून लागि जेतै आँय? देह एहिठिन ठेला पर बेचने फिरतै छोला भटूरा लाज तऽ हेबे ने करतै एकटा देह लऽ कऽ की करै छै हमरा तू एते दिन कहने छलही से कहने जे हमरा एना मारैया पीटैया कहैया पाइ दै लए कहियो कहने छलै से कह हमरा कहले हँ ने हम कहबै हमरा डर थोड़ी होइया जाबे नहि बियाह होइत रहै 75 बेर जाय दरवाजा पर जे बियाह करा दिअ बेटाके कतहु अछि नीक लड़की तऽ आ बियाह करा देलियै तऽ तोरे उल्टे मारै पीटै छौ तऽ की कहै छै से कह आदमीके खीरा काकरि छै जे लोक देखै छै फाड़ि कऽ माँ बाबूजीके नहि कहलियै नहि कहलियै नहि कहियै हुनका सबके कतेक मनमे कष्ट होतै से कह कहै छै खाली बार बार पैसा मांगि के लागे हम कहाँ से ला के दिए पैसा हम नहि कहलियै हम नहि फोन करबै नहि मांगबै पैसा कुछो कर मारते ने हमरा हाँ नहीं कहिए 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 जे बेटा हमरे भरोसे जन्मेने छियै हमर माय बाप जिंदगी भरि देत अहाँ खेबै बैठ कऽ अहाँ हैं एना थोड़ी होइ छै कि बियाह कऽ दै छै लोक बेटीके जऽ तिल लऽ कऽ उसरगि दै छै बेटी अपन घर रहै छै कि हरदम माय बापसँ ढो ढो कऽ उठा उठा कऽ अनैत रहै छै अपने तऽ से भीख कह। मंगा खानदान के छै आ कहै छै दोसरे कोई के ठीक छै सुन तू बढ़िआँसँ रहिहेँ बुझलिही हम जाइ छियै हमरा भेटतै तऽ हम सारा बात कहबै जे अहाँ किया केना करै छियै आ तू कनिया किझिया नहि बढ़िआँसँ रहिहेँ बुझलिही टेंशन नहि लिहऽ आ कुछ हो तऽ हमरा तू फोन करिहे नंबर छौ ने हमर वाला एहन तऽ नहि छौ जे नहि छौ नंबर हाँ अभी मोबाइल उहे ले ले छीन ले आ ओखन नेने छै कि नहि हरदम तऽ नहि नेने रहै छै कि नहि ठीक जाइ छी बढ़िआँसँ रहिया खाइया पीबिया दे तऽ शरीर केहन गलल जाइ हो दिनसँ दिन ठीक जी एहनो अखरा लीला होइ छै की भेल भौजी के एते गोसायल छी जो की होतै से हाँ। कहू ने देखै छी मंगला जे छै हूँ। ललिया के बेटा ओकरा जाबे बियाह नहि भेल हमर दोस्त मंगला हँ अहाँके की? जे दोस्त है से अहूँ की? समझेबै बुझेबै ये बतबे छी बड़ कहै छियै कि काम कर काम कर आ करबे नहि करे तऽ ओहिमे हम की कऽ सकै छियै अपना ज्ञान तऽ बड़ समझाबै देखियौ अपना हाँ। भरि वर्ष हम पहिले ई कमाइ खटाइ छलै से तऽ जानै छियै हूँ, हैं? हूँ, आ जब बियाह भेलै तऽ आरो ने कमेतै खटेतै आइ कनिया भेलै हन काल्हि बाल हेतै बच्चा हेतै परिवार बढ़तै तऽ पैसा कमेतै तहने ने मेंटेनेंस करतै यौ हाँ, हाँ। से पहिले कोनो कनिया के सब कुछ आनि कऽ देबै तहने ओ कनिया बढ़िया से मानत दानत रहत से पहिले माय बाप के कमा कऽ नहि बेटा से बेटा तऽ मनुख अथी बाप माय कहबे नहि करे ओ बेटा हमर बेटा छी आ घरवाली कहतै नहि हैं आ से देखियौ कनिया के मारे पीटे छै दुनू माय बेटा आ बताउ हमरा कहै कि बड़ प्यार करै छियै बड़ दुलार से रखै छियै एहन बताउ तऽ प्यार दुलार करे है चूल्ही में धऽ एहन प्यार हम के। कहियो कहियो जाइ छियै तऽ बड़ नीक रहै है बड़ नीक रहै छै अहाँ हरदम बैसल रहै छै अखन गेलियै हन हम कते दिन पर ओकरा से भेंट करै लए हाँ। हमरे ने रिश्तेदार छियै अहें करेने छियै हाँ, हमरा हमहूँ करेबे नहि करेने करै छियै जेन तेन के करा दै छियै कोरिया हम अपन के क्या नहीं तऽ आब करेबै लोक बियाह एक बेर करेली से तऽ देखै छियै जे छोड़ी कोने है घर में बैठ कऽ कपड़ा काटै छलै अखन आ हमरे कहलक तू ही ने करेलही करेबे ओहन गरीब घर आँय? में घर टूटल फांगल है केहन दुन घर है तऽ पहिले ने गरीब घर छै तऽ बड़ नीक रहै ने यौ, बड़ से लोक के घर भऽ जाइ छै। हम तें किया बड़ नहि नीक कहलियै जे हेतै के ओना भाय, करतै? उलहन दे है। आँय? 4 बेर देखै छियै पैसा आनि आनि कऽ देलकै हन। एक बेर छोला भटोरा के दोकान केलकै, एक बेर कचरी मुरही के दोकान केलकै। ओहि ठेला पर लगा कऽ बौआयल फिरै छै, से एकरा एते टा के देह में घुन नहि लगा लेतै? अरे ओकरा से बुते कहू कुछ ने। नहि होय वाला है, दिल्ली बुझलियै? बम्बई जाकऽ कमेतै से नहि हेतै? से कहू। आ ई छोला भटोरा के बेचै छै आ नहि होइ छै तऽ घर में आनि कऽ अथी करै है। हैं? अच्छा हम समझेबै, बुझलियै? आब देखलो ओकरा? ओकरा बेटा है तऽ कथी छै, बैठे कऽ खेतै जिंदगी भरि? नहि तऽ माय नहि करतै बियाह, बैठे के खिएतै घर में। एकर मतलब तऽ सएह भेलै, से कहू। अच्छा ठीक छै, हमहूँ ओना जाइ छियै, भेंट कऽ लेबै, कहबै कि ठीक ठाक से रखिए एना ओना। हाँ, अहाँ समझेबै बुझेबै। हमरो भेंट हेतै तऽ हमहूँ कहबै, बड्ड मारि मारै छै हौआ ओकरा। पकौआ है, ये पैसा मंगेबो करे तऽ खा लै है। ठीक छै बुआ, हे हमरा बड़ी देर भऽ गेल, हम जाइ छी घरे, ठीक हमरा ठीक काम ठीक छै, ठीक छै, हमहूँ कनि देखै अहाँ छियै। कहि देबै। ललिया चाची, गोर लागै छी। खुश रह। की आ दोस्त हमर मंगला कहाँ है? घरे चली के हमरा निकल। अरे ओकरे लग जाइ छलियै आ सुनै छी जे एते मारे पीटे छियै पुतोह के, से किया एना करे जाइ छियै अहाँ सब? तोरा के कहलकौ? के कहलकै छोड़ू ने, गाँव में तऽ ओनाहिते हल्ला है। गाँव में ओनाहिते हल्ला है, गाँव में एना हल्ला होइत रहै छै। एना करै छियै तऽ ठीक नहि है। आ पेट में बेर बेर बच्चा रहै छै ककरो आ कान में शोर हुअ लगै छै। अरे उ बात छोड़ू ने, आ बेर बेर जे ओकरा मारे पीटे छियै, कहै छै फोन पर कि फोन कर पैसा मंगा, से ई नीक लगै है? रे हमर पुतोह छी, हम ओकरा कुल्हाड़िए से नाथ के रखिए, तोरा किया पेरू में टीस मारऽ लगलौ? आब आ गाँव वाला उल्टे के अहाँ किया कुछ से पेट में कुछ कहै दर्द हुअ छियै। लगै छी? तऽ एना जे करबै तऽ समाज खराब भऽ रहल है ने, समाज के ए, लोक जे समाज बहुत पता अपने अपन टेटर देखब ने, अपन दामन में ओना झाँक के करै छै। देखब हमही ने। आगे चल के बियाह करबै तऽ आँय? हमरो माय कहियो ओनाहिते करे। तू अपना के फूले बेल पता चढ़ाइए, बहुत पता हमरा लूर नहीं सीखो। तऽ गाड़ी किया दै छियै अहाँ? गाय ने परबो ताकि मुंह में मुद देबो। रे, आ मंगला का है? मंगला ओकरे सब मिलै मुंह में छै। मुद के तोरा एहन एहन के कते के बहा देलिए। ए, एहन एहन गाड़ी दै शरम नहि है? कथी के शरम रे? रे तोरा बाप लग सुतल छियै, सब तोरा दिने बाप के झगड़ा। कान में मुद देले छियै कि तोरा बाबा के थारी में भात के काट में बताब हाथ देले भलाई के छियौ? जमाने नहि है, हाँ? एकरा ए, कुछ कथी के भलाई रे? नून खरीद के दै छै रे बहुत पता तू हमरा भलाई क देले। कहि दै छियौ, ज्यादा गाली नहि दे, औरी बुझलही देखा रे? ले ना, औरी देखा ले ना, त घर में हाथ लगबो खर्चा के गुर्दा खींच लेबो बोहे पोता हम। तोरा से बात नहि केना कहै बेकार है। छै। तोरा- जे करे खपतो के मारा पीटा ओइ से हमरा नहीं ना मतलब। कहै चल छै आगे। की दोनी। जा जहाँ जा। लूर सिखाबा आइलै बोहक पोता, अपना घर में चलनी जा। कहि दै छै गाली नहि दऽ। हां हाँ। भागो ना तऽ हम कहै छी ने कथी कथी कहले एना एना करे से समाज गंदा नहीं होय है? तोरा समाज के बेर पता चली, हम समाज के मुंह में नहीं हक देबै। आँ? ठीके कहै छलै उ काकी की बड़ ये झगड़ की लगौ। कोन काकी? केकरा कोन काकी के मांग में आग रख देने छियै? केकरा जा, साय के खा गेल तोरा से छियै? बाते केना केकरा बेकार। केकरा मरला हवा के पीरी पे हक देले छियै? केकरा के कोन नबी के सासुर के भात के काट में एक चटा हक? कोनो जुलुम होइ छै, मारते पीटते। यौ सुनू ना। हाँ। अहीं के हम खोजै छली। हमरा? हाँ। कथी ले? कथी लए खोजै छली? काम छलै ताहि दुआरे खोजै छली। हमरा से वहाँ के काज? हाँ, आब तऽ हमरा दूरो दरबार जाइ छी, अंगनो घर मे हम जाइ कथी छी। ले जब दूरा दरवाजा बियाह शादी भेल, जब तक कुमार बार छली तऽ जाइ छली। ओ आब बियाह भऽ गेल तऽ नहि जेबै? आब कथी ले काम जायब? लेल भऽ गेलै तऽ आब किया जायब से कहू ने। सुनू, ओ जे मारै जे छियै रानी के, से कियाक मारै छियै से कहू। कए बेर दहेज कहै छियै उठा उठा कऽ अनै लए तऽ देलक पाइ, 4 बेर आनि कऽ देलक। एक बेर छोला भटोराके दोकान केली, एक बेर कचरी मुरहीके दोकान केली आ एक बेर आरो झिल्ली मुरही कथी कथीके दोकान कऽ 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 खाली कथी कऽ दिल्ली बम्बई जेबै तऽ लोक मुँह देख लेत अहाँके। आ ओकरा कहै छियै हरदम उठा कऽ अनै लए पाइ, तऽ ओकरे भरोसे छियै जे तऽ पाइ अहाँके कथी देत। जाइ है, पहिले बताउ। हमरा केना नहि देतै नहि तऽ जायत? कतऽ से खिएबै? जब तक ओकर बेटी हमरा घर में रहतै तब तक ओ रुपैआ हमरा देतै। ओ बुझलियै ने? ओकरा गाछी ओनाहिते मे ने साटा बैठल गाछी ने अहाँके। छियै, जिंदगी भर रखबै गर्दन में हम, ओनाहिते ने ढोल बान्हि के ओकरा रखबै। ढोल बार के घर में बियाह कऽ कऽ आबै छै तऽ लोक के सास ससुर पाइ दै छै, आ हाँ घर वाली पाइ देत नहि तऽ जहाँ से देतै तहाँ से, जब तक देतै तब तक ठीक है, नहीं देतै ओकरा घर से निकालि देबै, दोसर बियाह कऽ लेबै। ओ सेहो अहाँके हम जबरदस्ती। कहि दै छी। दोसर अहाँ ओकरा फोन सुनू कऽ के कहि देबै ओकरा पहिले, माय के। कान खोल के सुनि लिअ, दोसर बियाह करबै तऽ हथकड़ी में ढुकबा ओहि सब देब, डरे से नहि बुझि लिअ। छियै। नहि डरे छी तऽ सारा जिंदगी जेल करबै हम नहि कटायब, डरै से छियै। सोचि लिअ। दोसर बियाह कऽ लेबै, हाँ। रुपया दहेज दऽ के जेलो से छूट जेबै, बुझलियै ने? हाँ, जेल से छूटि से जाइ ओकरा छियै। कहि देबै, जतऽ अगर- कतबो सुनू, कतबो छुटबै ने तऽ पटना में जाकऽ आ डीआईजी आईजी से जाकऽ ओहिठिन ठुसबा दे बढ़िया से माइयो के अहूँ के दुनू के। कुछो नहि होय वाला है, अपन पुलिस बुझलियै ना? लगमे जा देब, कुछ कथी नहि होय बुझै वाला, छियै? कुछो नहि। हैं? कुछो नहि होय वाला है। ई बुझै छथिन जे बीरबल हम हमरा भऽ जे गेलियै। मन होतै से बियाह करबै। नहि अहाँके हुए हम तऽ कुछो कहि गेलियै? 75 बेर देब। अगुआ छी तैं के किया बताबै छी। किया न इज्जत कहब? करै छी ओ अहाँके? कानै छै घरमे लोकके पड़तै नहि, इज्जत करै छी। कर, हैं? कर। इज्जत कर, हम अगुआ छी बेइज्जत तऽ अगुआ करै नहि- छियै। अगुआ नहि तऽ रहू, हैं? बुझलियै ने? अगुआ नहैत रहू, अगुआ नहैत जादे रहू, अथी करै। बनै के कोशिश अहाँ नहि करू। ककरो करै नहि रखियै, अहाँ नहि कहतियै? हमरा जे मन होतै हम से करबै। जे मन होतै अभी से तऽ मारबे जबरदस्ती। पीटबे केलियै, एक दिन तऽ जान से हत्या कऽ देबै, काटि के गाड़ि देबै खदा अहूँ के कोइली के। हत्या कऽ देत, सोच लिअ से। अहाँ चाचा। हाँ कहू। गोर लागै छी। खुश रहू। अयो की पूछै छी, अभिये गेल छली मंगला नहि है तऽ हमर बचपन के दोस्त अहाँके मालूमे है। हाँ चिन्है छियै। बाप रे, ओकर माय तऽ एक नंबर नंगटिनी, हमरा नहि मालूम छै। आइ मंगले के बारे में हम कुछ कहलिए, देखियो ई तऽ गलत बात है, अपना पुतोह के तत्व मारि के मारे है की पूछै छी। आ ओहि दुआरे आब फोन पर फोन करबाबे है कि फोन कर अपना नैहरा आ बाप भाई के कही पैसा देतो, पैसा देतो। कए बेर 4-5 बेर पैसा देलकै, बुझलियै? सुनने रहियै यौ हम आ यह बात हम कहलियै ने मोगी के, ललिया के। यह कहलियै ये का कि एना ठीक बात नहीं है, से मत पूछू चाचा, हमरा तते गारि देलक हन, दम अंधुन गाड़ी देलक हन। ई नीक बात है? नहीं, ई नीक बात केना भेलै? मुँह में लगाम नहीं छै मन की? तऽ करे कि अहाँके कहली हन, आ जाइ छियै मुखियो जी आरके कहै लए, पंचायती बैठा देबै अगर ज्यादा अथी केलकै। आ गाली एहन एहन खिदिन खिदिन के देलक हन कि मत पूछू, बुझलियै? अहाँ नीक बात कहलहुँ, ताहि लए अहाँ गारि देलक? बताउ, ई अच्छा बात है? ना, अच्छा बात कहाँ? जाइ छियै हम कहै लए, बुझलियै? उधर हम कहि देली हन। ठीक छै, जाउ। नहि होइ छै बेटाके गप तऽ। आ सुनत ने, कतऽ चललखिन हँ? कतौ लोग काजे से जाइ छै, कहू ने की काज यऽ? काज से जाइ छथिन तऽ हमरा हिनके से काम छलै। हमरा से? हँ। की? गेल छलियनि घरे हिनके खोजै लए, लेकिन ई हमरा नहि भेंट भेलै। रानी छलै घर पर, आ केओ नहि छलै। मंगला चाय बौआ ताय पिए नहि होत, पानी तानी देने होत, कहू ने। चाय ताय की पिया, तऽ एलहुँ हन तऽ मोन तऽ दगदे भेला ओतऽसँ। सुनू तऽ एगो चीज, औरत इहो छथिन, औरत हमहूँ छी, हँ, आ सब छै। हिनको बियाह माय बाप केलकनि आ हमरो बियाह माय बाप केलकै। सबके आ करै। ओकरो बियाह माय बाप केने छै। तऽ माय बाप बियाह केने छै तऽ आब एकर मतलब तऽ ई तऽ नहि कहने छै जे हम तोरा सारा जिंदगी तोरा घरवलाके हम कमा कऽ खिएबो। से पहिले कहू, 4 बेर पाइ आनि आनि कऽ देलक हन। बेटा छोला भटोराके दोकान केलकनि हन, चाउमिनके दोकान केलकनि हन, कचरी मुरहीके दोकान केलकनि हन, आँय। आ तकर बाद फेर कहै छथिन ओकरा पैसा आनि कऽ दै लए। आब ओ कतऽसँ पैसा आनि कऽ देत? ताहि लए इहो मारै छथिन, बेटो मारै छनि। मंगला बौआके कहलियै ने, तू कहै छथिन अहाँ एहि मैटरमे नहि पड़ू, अहाँ बियाह करा देलियै भऽ गेलै। एहनो कतहु भेलै हन? कल पड़तै तऽ हमरा पड़तै कि एगो नहि बात पड़तै? कहू, से कहू। अहाँ कहै छियै जे 4 बेर पाइ लेलै, तऽ एक बेर बीमारी रहै भेल, भर्ती भेल रहै तऽ ओहीमे पाइ लगलै। आँ, दोसर बेर की भेलै जे ओकरे बियाह में के कर्जा रहै से सधेलियै। आ 2 बेर पाइ लेलै। कोन एहन आदमी है जे एक बेर बिजनेस करै छै आ ओकरा धारि जाइ छै? ककरो होइ छै, ककरो धारि जाइ छै, ककरो डूबि जाइ छै। तऽ सएह भेलै। दुनिया से जे हम पाइ उठेबै तऽ कर्जे उठेबै ने, तऽ कोनो सूदे ब्याज पर देतै ने हमरा। तऽ दुनिया से जे उठेबै ताहि लेल कहलकै कि हमरो बेटो कहलकै, हमहूँ कहलियै जे एहन करू अहाँ फेर एक बेर, एक एते बेर मंगलियै तऽ नहि, एक बेर आरो पाइ मांग लियौ बाप भाई से आ फेर धीरे धीरे कमा कमा ई बिजनेस पानी कोनो करतै दऽ देतै। ताहिमे कोन बड़का एहन बात भऽ गेलै जे भर गाँव के लोग आ भर टोल के लोग खूब चुटकी लऽ रहल छी? एहिमे हमरा चुटकी सामने लऽ तऽ के कोनो की लेबे नहि भेलै? करैया। हैं? हमरा सामने आके जे खोले, पाछू में तऽ मुख्यमंत्री के लोग गारि पढ़ै छै, सामने में आके ललिया के गारि पढ़क लोग आ कहक उल्टा सीधा जे टांग ढकनी ओदार देतै। तऽ एहिमे गारि पढ़े के की भेलै? हमर बेटा, टांग ढकनी हमर ओदार बेटा देतै, मंगला। हिनको ओदार हाँ, देतनि, मुँह में से हाँ, जुबान में सही ताला बात, लगा कऽ सही बाजल बात है, करत। हमरो ओदार देतै, जल्दी ओ तऽ एहिना समय नहि छोड़ि बततै। देतनि, जबरदस्ती आ हमर चलतनि। बेटा जे कहलक हँ जे एहि मैटर में नहि पढ़ू, तै तऽ 100 गुना अच्छा बात छै ने। अहाँ बियाह करा देलियै, अहाँ अपन घर देखू, ओ अपन घर देखतै। बियाह करा देले, ओकरा कहै छनि जे हम काटि देबै, मारि देबै, नहि ओकर आनबै तऽ मौगी भगा छै। देबै। ओहिमे एकर जब मतलब की? ओहिमे जब हम नहि बाज सकै छी तऽ अहाँ लबड़ी बन के की करब? हम लबड़ी के नहि बनब, आ ई ओहिमे लबड़ी अहाँ बनथिन, चुगली आ बन ओ के की लबड़ी करब? बन के चुगली ओकर सुनो मौगी तऽ ई छै। लबड़ी चुगली बन के ओकरा ओकर काटि मौगी देथिन, छै। मारि देथिन, ओकर नहि मौगी मारऽ छै। देबनि से मौगी ओकर छै, मौगी। एकर मतलब अखन की? हमरे से भिन्न भऽ बियाह जेतै। देलकै तकर सुनू, मतलब की? अखन हमरे से भिन्न भऽ जेतै, आ ओ अपना मौगी के काटि के गाड़िए देती तऽ हम की कऽ सकै छी? ओ किया ना, माय छियै, सब ना, कुछ कऽ सकै तऽ छी, अहाँ कऽ एहिमे सकै छियै चुगलपन तऽ। कऽ के, हाँ, फल्ला के मौगी, एना फल्ला के नाचै छियै, पुतोह, डांस करै बाप छियै। रे बाप, ओ, फल्ले के अहाँके काज पुतोह नहि यऽ? अहाँके काज अछि? भर गाँव के चूड़ी लड़ाइए काज बनल अछि, रहब। निदार दी कहाँ के रहै? भर गाँव के ओकरा बेटी भेल कि नहि? ओकरा बेटी घरमे होतै नून तऽ पड़लै, बेटी के दर्द ओकरा घरमे बुझती से नून पहिले पड़लै, कहू ने। नहि ओकरा कहै घरमे नून पड़लै, तेल पड़लै, अहीं सनके। नमकीन कोइ गाँव घरमे बेटा के पूछै नहि छलै, पूछै तऽ छलै, मजा इहे करै छलै। पूछै तऽ बियाह करा दिअ, नहि, बियाह तू करा अपना दिअ, बेटी से करा देली। के? नहि कहै छै, भागा न तऽ नौ साल। तऽ कुमारे कुमार ठाले रहितौ ने। गाँव में सबके प्रचार में घुरे, एकटा रुपैया नहीं दे हन के। कहाँ गेल गे? की कहै छी? कथी कहलियै मौसी के? की कहलियै? जे अहाँ सब करै छियै से कहलियै मौसी के। कथी ले कहली? तू कथी कहबै नहि साबित करे ला चाहै छी? कहबै नहि, मारबै पिटबै। कथी के मारबै अहाँ? तऽ मारियो तऽ तोरा कथी करे? आरती उतारियौ? हँ। हाँ की? अहाँके बेरी बेरी पैसा ला के दू, नहि ला के देबै तऽ मारबै अहाँ तऽ हमरा। मारबो किया नहि? हँ। कथी मांगै मारै छी? छी। कर्जा मांगै छियौ? कर्जा- बिजनेस के रुपया मांगै छै, बिजनेस करे ला मांगै छियौ। किया ठीका अहाँके ले ठीका किया नहि ले? तोरा एहन के जे देलको बियाह केलको से कथी के बियाह केलको? करके तऽ एक मरते देत। एक 75 मरते मरते नहि जखनी देत होतौ पैसा। तखनी, जब तक तू जिंदा रहबी हम जिंदा रहबी तब तक देतौ। अहाँके कहले दऽ देत 75 मरते केना पैसा। नहि देतौ? तोहर नाना जैसा देतौ ने, देतौ ने। दहु नीक जकाँ एगो बात नया सुन ले हा। की? आँय? उ लबरी जे चुंगली छल से कखन ने कखन आयल छल, ई सब फदका ओकरा कहने छल। ओ हमरा भर कहलक। गाँव कहरा छै, ओ खड़िया जे मोट डंडा मोटका छौ तकरो बाप रे बा गे ये सब तर प्रचार करे चाही सतुआ घर के घर के बेदी की लंका बुझाइ ला छै हाँ? घर के बात आब अड़ोस पड़ोस में रे ई मुरई के अचार खराब भ गेलै फेंक दे ई मुरई के अचार खराब भ गेलै फेंक दे घर में कहै छै कहबै नहि हम मारबै पिटबै तऽ नहि कहबै की आ कोइ चुम्मा लै छै की हमरा बच्चा के होतौ तोड़ देबो साथी रह एना कर छै एकरा खत्म कऽ दै छियै हमेशा हमेशा खाली बुझली